बुध दिन मधेशक शिक्षा तथा संस्कृति मंत्री रानी शर्मा तिवारी मधेशक कामकाजी भाषा संबंधी विधेयक सदन में पेश केलनि। ओहि विधेयक में नेपाली अतिरिक्त मैथिली, भोजपुरी, बज्जिका, हिंदी आ अंग्रेजी भाषा के जगह देल गेल छलै। ओ विधेयक संसद में पेश होइते की छल, विरोध के स्वर सब चारू दिस सुनऽ में आयल, सदन भीतर आ सदन बाहर सेहो। सदन भीतर तऽ एहन अवस्था जे विपक्षी तऽ विपक्षी, सत्ता पक्ष के सांसद सब सेहो एहि विधेयक के विरोध में खुलि कऽ बजलनि। हुनकर सबके कथन छलनि जे एहि विधेयक में मधेश में बाजल जाय वाला मातृभाषा सबके अपमान कयल गेल छै, लतियाओल गेल छै, एक किसिमसँ कतियाओल गेल छै, मुदा आयातित भाषा सबके जगह देल गेल छै। हुनकर सबके ई ई बात कहऽ के ओतऽ अर्थ छलै जे अंग्रेजी भाषा के किया जगह देल गेलै जखन मधेश में बाजल जायवला कईयों मातृभाषा सबके एहिमे स्थान नहि देल गेल छै। जेना मधेश सरकार के गृह तथा संचार मंत्री राजकुमार लेखी सेहो एहि विधेयक के विरोध में पेश होइते अभिव्यक्ति देलखिन जे मधेश के एकटा अभिन्न भाषा में से थारू भाषा सेहो छै आ थारू भाषा के एहि विधेयक में कोनो स्थान नहि देल गेला के कारण ई विधेयक हमरा सबके मान्य नहि अछि कहि कऽ अभिव्यक्ति देलखिन। बृहस्पति दिन जखन सदन बैसलै तऽ सदन के कार्रवाई शुरू होइते मध्य प्रदेश सभा के प्रदेश सभा सदस्य सब विधेयक जाधरि फिरता नहीं हैत ताधरि सदन के कार्रवाई नहीं चल देब से कहि कऽ विरोध जनौलखिन। जाय के बाद में मध्य प्रदेश के सभामुख रामचंद्र मंडल अपना आसन से कहलखिन जे सरकार ई विधेयक फिरता लेबऽ के क्रम में छै आ सरकार स्वयं ई त्रुटिपूर्ण रहल स्वीकार केने छै से कहि कऽ जे मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह के स्वकीय सचिव हमरा स्वयं विधेयक फिरता लेबऽ के की की प्रक्रिया छै से बुझऽ लेल आयल रहथिन से कहि कऽ ओ सदने में प्रदेश सभा सदस्य सबके जानकारी करेलखिन। इम्हर आबि कऽ मध्य प्रदेश के प्रदेश सभा में जे ई विधेयक पेश भेल यऽ ओहि के विरोध में प्रदेश सभा सदस्य सब तऽ विरोध में छलखिन, युवा सब सेहो विरोध में उतरल छै। युवा सब के विरोध अतेक आक्रामक जे ओ सब मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह आ शिक्षा तथा संस्कृति मंत्री रानी शर्मा तिवारी के पुतला धरि दहन केलखिन। ओ सब जे बाहर के भाषा के विधेयक में स्थान देल गेल मुदा मधेश में बाजल जाय वाला मातृभाषा सबके स्थान नहीं देल गेल कहैत मुख्यमंत्री सतीश सिंह आ शिक्षा तथा संस्कृति मंत्री रानी शर्मा तिवारी के पुतला जलौलखिन आ संगे विरोध सेहो में नाराबाजी सेहो केने छलखिन। इम्हर आबि कऽ जे तथ्यांक के आधार मानी तऽ 2078 के नेपाल के जनगणना अनुसार मधेश में कुल 62 टा भाषा बाजल जाइत छै, जाहिमे से सबसँ बेसी मैथिली भाषा 41.73% व्यक्ति एहिठाम मैथिली भाषी छथि। तहिना जे कहबै तऽ तथ्यांक के आधार मानबै तऽ भोजपुरी 18.81, बज्जिका 18.44%, नेपाली 5.76%, थारू 4.17% अतः बजै छथिन। संगे 0.23% मात्रे एहिठाम हिंदी बजै छथिन, मुदा एहि विधेयक में ई हिंदी भाषा के जगह देल गेल छै, मुदा ओहिसँ बेसी बाजल जायवला मातृभाषा के जगह नहि देल गेल कहैत सेहो कतेको प्रदेश सभा सदस्य सब विरोध जनौलखिन। ओतबे नहि, अंग्रेजी भाषा जे मध्य प्रदेश में कुल 45 गोटे बजै छथिन, ओहू भाषा के जखन स्थान देल जा सकैया तऽ एतुका मातृभाषा सबके किया अपमान कयल गेलै से कहि कऽ प्रश्न सेहो केलखिन। संविधान के धारा 7 के उपधारा 2 बमोजिम प्रदेश के कामकाजी भाषा के विषय में निर्णय लेबऽ के अधिकार प्रदेश के छै कहल गेल छै आ ओहि में कहल गेल छै जे नेपाली भाषा अतिरिक्त एक वा एक से बेसी ओहि प्रदेश में बाजल जाय वाला भाषा के प्रदेश सरकार अपन कामकाजी भाषा के रूप में तोकि सकैया। वएह अधिकार के प्रयोग करैत मध्य प्रदेश सरकार 5टा भाषा मैथिली, भोजपुरी, बज्जिका, हिंदी आ अंग्रेजी के समेट कऽ ई विधेयक अन्य छै। मुदा ई विधेयक एला के बाद में अतेक विरोध के स्वर के सामना करऽ पड़ि रहल छै जे सब गोटे के कथन छै जे ई विधेयक फिरता हेबाक चाही, फेर से नया विधेयक सबके मांग के संबोधन कऽ कऽ ई विधेयक अयबाक चाही। ओना जे नामाकरण के जे जे भेल रहे मध्य प्रदेश के, ओहू समय के जे घटना सब याद करबै तऽ प्रदेश सरकार के निर्णय सब विवादित होइत जाइत छलै। आखिर किया अखन आबि कऽ फेर भाषा संबंधी विधेयक के लऽ कऽ विवाद भऽ रहल छै? एना मधेश में विवादित किया भऽ रहल छै एहन, जखन कि भाषा सन के विषय एकदम सेंसिटिव होइ छै, संवेदनशील होइ छै। भाषा के कहल जाइ छै माय सरह स्नेह, माय सरह दर्जा देल जाइ छै। तैं भाषा के लऽ कऽ सब केओ के अपनत्व रहै छै, अपन अपन मातृभाषा सबके प्रिय लगै छै। तैं सेहो जेना राजकुमार लेखी जे गृह संचार तथा कानून मंत्री छथिन मधेश के, स्वयं सरकार में रहियो कऽ ई सरकारे द्वारा आनल गेल विधेयक के ओ विरोध जनौलखिन हँ, जे ओ थारू भाषी छथिन खास कऽ कऽ आ थारू भाषा के एहि में स्थान नहि देल गेल छै, ताहि के बाद में ओ आक्रोशो व्यक्त केलखिन। आब ई विधेयक के केना कऽ समेट कऽ आनल जेतै, ई आबऽ वाला दिन में मधेश सरकार के निर्णय से पुष्टि भइए जायत। मुदा एकटा बात जरूर कहल जा सकै जे भाषा सन संवेदनशील विषय में ज्ञाता सबसँ छलफल करबाक चाही आ सब पक्ष के बात के समेट कऽ विधेयक एबाक चाही।